अपने ससुर जी के पास, फ़ोन मांगे हैं ना। कितना पागल है मेरा ससुर, मेरे पीछे मेरी हर एक ख्वाहिश पूरी कर देता है। कितना अच्छा है। ओ तुम तो रुक जाओ, तुम क्यों ऐसे सरक रही हो? हाय, मैं जो भी बोलती हूँ अपने ससुर को मुझे लेके देता है। कितनी खुशनसीब हूँ मैं जो मुझे ऐसा ससुर मिला है। बाप रे बाप, कते देरी भए गेलै। सुनसान जगहमे बैसल छी, रातो एते भए गेलै। कोइ कुत्ता तुत्ता अगर आबि जेतै तऽ हमरा बुढ़वाके जानके आफत भए जेतै। बहुत देरसँ फोन लेके बैसल छी। हमरा कहै छलियै जे बहु लनिया जे एकटा फोन आनलियै, आज हम नयका फोन खरीदके आनलियै ओकरा दुआरे। बाप रे, कतऽ छै ससुर जी? आ गेलियै। बैसू बैसू बेटी। बाप रे बाप, कैसे हैं ससुर जी? ठीक हूँ बेटी, टेंशन नहीं लिए। तोरा रहते हमरा कोई चीज के कमी हो सकै छै? एकदम खुश छी, एकदम दनदना। ससुर जी, हाँ। आपने मेरे लिए कुछ मंगाया था ना? सा तू हमला कभी हम नहीं आन देब। तो दीजिए ना, इतनी देर क्यों कर रहे हैं? अरे देते हैं, बर्दाश्त का फल मीठा होता है बेटी, तुम टेंशन मत लो। अरे वाह, हम तुम्हारे लिए है ना। तुम मोबाइल मांगा था ना, देखो हम कितना सुंदर मोबाइल ला दिए हैं तुमको, देखियो। हाँ, यही फोन में देख के आई थी ससुर जी। फिंगर प्रिंट वाला बोला था ना, ऐसे दबाने वाला, देखो वही दबाने वाला ला दिया। कितने अच्छे हैं आप ससुर। अरे बाप, हम तो तुम्हारे लिए जान दे देंगे। ये मोबाइल क्या चीज़ है, अपना जमीन जगह सब बिका देंगे। बस ऐसे तुम दंदनाते रहो, अब फनफनाते रहो और हमने साथ ऐसे खोपता में आके मिलते रहो बेटी, टेंशन मत लो। आपको क्या चाहिए ससुर जी, बोलो, मैं आपकी तमन्ना पूरी करूँ। अरे तुम्हारा तमन्ना हम पूरा किए, और हमर तमन्ना की छै तू नहीं जानै छियै। हाँ? नहीं, बताओ ना। जे तू हमर बेटा संगे करै छी से हमरा संगे करू। तोरा जे दरकार हेतै हम सब आन के देबो, तू टेंशन नहीं लिए बेटी। बाप रे, कते सेब जकाँ तोर गाल। हमर बुढ़िया के याद आबि गेलियै जखनी हम बियाह करके आनल छलियै तोर सासू माँ के। तू से बेसी हीरोइन जकाँ छलियै। पूरा जिला जवारमे एहन केकरो कन्या नहि छलियै रे बाप जेहन हमर कन्या छलियै। ससुर जी, चलिए फिर। टेंशन मत लिअ बेटी, कन्या हो ने हमरा गला मिले ने, तोरा गला मिले दुआरे तऽ हम एतऽ आयल छलियै। बहुत तू एना ही हमरा संगे मिलैत रहो। हमर अखनी बुझाइ छै जेनाकि जे हम अखनी 16 सालके भए गेलियो। देखै छी हमर, देखो उमर बचपन दिल पचपन। तू तऽ कहानी सुनै छी ने, लेकिन ई हमर देखै छियै जेना बुझाइ छै हमर दिल बचपन भए गेलै, उमर 55 भए गेलै तऽ की भए गेलै। अखनियो हम 4-5 गो छौड़ीके दाहिना काखमे दबाके राखि सकै छी। बस सब भुस्सा खा गेलै। आँय हमर कनिया कहाँ? चल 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 तो सार के छे रे। अरे बा, के नहीं आता के छै? अरे बाबू, कथी करे छे तू यहाँ पर? कहाँ कुछ। आ तू कथी करे छे यहाँ पर? अरे कन्या गिर गेल छलियै, ओकरा उठाबै लए आयल छलियै। हम जाइ छलियै एने से लेट्रिन करके, कन्या गिरल छलियै, ओकरा उठाबै लए आयल छलियै। अभी ओल के ढेरी गेल हन, हम गाय के सानी नहीं बोझै जी, वो छली। झूठ बोल रहा है। तू कतऽ देखै झूठ छलियै? वो बोले है। झूठ बोल रहा है। तू आरो माइक से देखली हन से नहीं, आ उ झूठ बोले है। आ बाबूजी, वो तोरा झूठ शर्म नहीं बोल लगलो रहा है कनिको? जी। अरे हमरा कथी के शर्म? कन्या गिरल छलियै, हम ओकरा उठे लए आयल। कोनो गलत काम हम थोड़े कर देलियै कि ओकरा पे हम चढ़ल तोरा छलियै। कनिको शर्म नहीं अलो? कथी के छल? हम कोनो गलत करलियै की? आ तू हमर नाक कटवा के धो देबे हैं? अरे बाप रे मुझसे बाप, गलती हो गई जी, मुझसे गलती हो गई, मुझे माफ कर दीजिए। कौन चीज की गलती? गलती मुझसे- अभी भी गलती कर ले, तब पर भी गलती का गलती हो गया, गलती हो गया हैं? मुझे माफ कर दीजिए, मुझसे गलती हो गई, मुझे माफ हो गई। कर तोरा हम दीजिए। अथी नहीं दे छु लाके हैं? आप मुझे तभी सामान बुढ़वा नहीं साथे- ला के देते थे कुछ भी, आप मुझे तोरा कोई भी शर्म नहीं सामान नहीं ला के कथी के देते शर्म? हम थे। कथी कर देलियै? कोनो गलत करलियै? पुतहु होतो। पूता होते तऽ हम ओकरा कथी कुछ गलत करलियै हम? बाप रे, ओ तू आज मान के चल कि ई देखलक हन तब कहे गेलन आप कोई सामान गलती भैया, हम आपकी भी जाइ है ना, छी आप भी रे। मुझे कोई सामान जान नहीं ला के बचेतै तऽ देते हो। धनिया के बात हम आप भागै मुझे छियै कोई एतऽसँ। सामान नहीं ला के देते हो। केना आपकी ने भी कोनो गलती। सामान, सब सामान तो हम ही ला के देन छियै। अभी साड़ी कहाँ से, ई चूड़ी और ई कान में के नाक में के देलकै? आपने मुझे कुछ भी नहीं ला के दिया है कपड़ों के सिवा, और सब मेरे ससुर जी। और देखिए मुझे फोन भी दिला के दिए हैं ससुर जी। फेंक ई फोन। नहीं। आ, कहै छियौ ने देह के फाड़ि देबौ तोरा हम। ई फोन तनी फेंक। मुझसे गलती हो गई, मुझे माफ कर दीजिए। तू पहले घर चल, आ नहीं तो ज्यादा अथी माफ माफ कथी माफ कथी माफ हैं? चल यहाँ से जो। हट। गलती तऽ खैर हमहूँ करली हन कि जे कमाइ छियै सब उड़ा दै छियै। आइ हम कनियाके देन रहिती तऽ एहन दिन नहि देखे पड़तै। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।